बस अगर एहि डिवाइडर पर चढ़ै छै तऽ बसमे 14 या 15 गोटा ओहि समयमे सवार रहैत छथि। आब जे पछिला लोक छै ओहि लोकके जखन ओ झटका मारतै तऽ कोन तरहे मुँहमे, माथमे, कपारमे चोट लागल हेतै, ई अपने सब बुझि सकै छियै। लेकिन ई 100% जे एहिठुनका प्रशासन छै, प्रशासनिक जे अधिकारी छथि, जे ओहि डिपार्टमेंट छै, जे विभाग छै, तकर लापरवाही छै आओर ओहि लापरवाहीके कारण लोकके जे छै से एहन तरहक समय देखऽ पड़ै छनि, एहन तरहक दुर्घटना होइत छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हम निधि चौकसँ आगाँ अर्थात राम चौक कहल जाइ छै, निधि चौक, राम चौक, और ओहिठाम ठाढ़ छी और ई बीचमे रास्ताके बीचमे एकटा डिवाइडर बनायल गेलै। डिवाइडर जे छै से सीमेंटेड डिवाइडर छलै, जे परमानेंट डिवाइडर छै रास्ताके दू साइड पार्टीशन करैके लेल। ई हालाँकि बहुत नीक चीज छै जे ट्रैफिक जे जाम होइ छै, ई यातायातके सुरक्षाके लेल सेहो, आओर एम्हर ओम्हर जे गाड़ी कखनो एहि साइड कखनो ओहि साइड रहै छै, तऽ ताहिसँ बचावके लेल जे एक लाइनमे लेन अलग अलग कऽ कऽ दुनूके अप अलग डाउन अलग, तऽ ताहिके लेल ई पार्टीशन देल जाइ छै। आओर खास कऽ ई जे जगह छै जाहिठामसँ एकर शुरुआत छै, हम सहयोगी कहबनि कने आगाँ आबि कऽ एहि चीजके देखाबथि। एहिठाम एखन तक 2टा दुर्घटना भऽ चुकल छै। हालाँकि ई जे लोहा अपने देख रहल छियै, एहिमे एकटा रिफ्लेक्टर जरूर लागल छलैए, लेकिन ओ रिफ्लेक्टर एहन रिफ्लेक्टर छलै जे रिफ्लेक्ट नहि करै छलै, अर्थात ओ कारी पियर जरूर ओकर रङ्ग छलैए, लेकिन ओ एतेक मटमैल भऽ गेल छलै जे गाड़ीके लाइटो अगर ओहि रिफ्लेक्टरपर पड़ै छलै तऽ ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छलै। बड़का एकटा एल पी गाड़ी ट्रक अबैत छै आओर ट्रक एतेक जोरदार ओ स्पीडमे रहै ट्रक, जे ट्रक ऊपर जाइत छै आओर ओकर दहिना जे चक्का होइत छै अगिला, ओ चक्का टूटि जाइत छै। तकरा बाद हमरा सब बहुत दिनसँ सोचैत रहियै जे एहिपर एकटा वीडियो बनेबाक चाही, न्यूज करबाक चाही, लेकिन 2-3 दिन पहिले फेर एकटा बस जे छै से एहिपर चढ़ि गेलै। तऽ जिला प्रशासन आओर खास कऽ जे एहिठुनका ट्रांसपोर्ट विभाग छै, जे एहिठुनका परिवहन डिपार्टमेंट छै, ई तकर लापरवाही छै। आओर एहन तरहक रिफ्लेक्टर एहिपर लगेनाइ जे अहाँ अगर गाड़ीसँ आबि रहल छी, चूँकि दिनमे कए बेर हमसभ एहि दऽ कऽ गुजरै छी, अहूँ सब गुजरैत हैब, रातिमे अहूँ सब नोटिस केने हेबै, एहि चीजके नोटिस केने हेबै, संज्ञानमे लेने हेबै जे एहिठुनका जे रिफ्लेक्टर रहै ओ बिल्कुल विजिबल नहि छलै, इनविजिबल छलै, अर्थात ओकर जे दृश्यता छलै ओ ओहि तरहक नहि छलै जे, हालाँकि रिफ्लेक्टरके मतलब ई होइ छै जे पाछाँसँ जे कोनो लाइट पड़लै तऽ ओहि लाइटपर ओ चीज सामने लोकके ई देखाय आओर तकरा बाद जे छै से अबैवला जे सम्भावित दुर्घटना छै ताहिसँ बाँचल जाय। ई सिर्फ इएह ठाम नहि जे ई लम्बा जे छै से ई डिवाइडर गेलैए आगाँ आओर कएटा कएटा पार्टमे छै। एहिठामसँ जे शुरू भेलै, फेर निधि चौक लग ओ अहाँके ब्रेक भेल छै, ओ रुकल छै, फेर ओहिठाम रास्ता छोड़ल गेल छै एम्हर ओम्हर यू टर्न लैके, फेर ओहिके बाद ओकरा कंटिन्यू कयल गेल छै, फेर अहाँके कनेक आओर आगाँ जेबै तऽ तेहो ठाम छै। लेकिन ई एहि तरहक जानलेवा भऽ गेल छै आओर ई सिर्फ आओर सिर्फ प्रशासनिक जे विफलता छै, ई प्रशासनिक लापरवाही एकरा कहि सकै छी। कारण एहि दुआरे जे आब जाहि तरहे एहिठाम धुंध भऽ रहल छै, जाहि तरहसँ जे छै से ओस पड़ि रहल छै, हाथ हाथ नहि सुझाइ छै, 0 मीटरके विजिबिलिटी भऽ जाइ छै आओर ओहि विजिबिलिटीमे अगर अहाँ एहिठाम अबै छी, नजदीकसँ अबै छी, तऽ अहाँके बिल्कुल किछु नहि देखायत। आओर रातिमे जखन रोड फाँका रहै छै, एहिठाम केओ कोनो ओतेक जे छै से यातायातके आवाजाही नहि रहै छै, कोनो ट्रैफिक नहि रहै छै, तहन लोक बहुत तेजीसँ एहिठामसँ निकलै छथि आओर ई ओकरे परिणाम छै जे ई इनविजिबल छै, ई अहाँके देखाइत नहि छै आओर ओहि परिस्थितिमे जे गाड़ी सब छै से ऊपरमे चढ़ि जाइ छै आओर ई एतेक जानलेवा छै, अगर कोनो मोटरसाइकिल एहिपर चढ़तै, अगर कोनो कार एहिपर चढ़तै तऽ दुर्घटना हेबे करतै। आब अगर मानि लिअ जे ट्रक गेलै तऽ ट्रकके अगिला चक्का टूटि गेलै, बस अगर एहि डिवाइडर पर चढ़ै छै तऽ बसमे 14 या 15 गोटा ओहि समयमे सवार रहैत छथि। आब जे पछिला लोक छै ओहि लोकके जखन ओ झटका मारतै तऽ कोन तरहे मुँहमे, माथमे, कपारमे चोट लागल हेतै, ई अपने सब बुझि सकै छियै। लेकिन ई 100% जे एहिठुनका प्रशासन छै, प्रशासनिक जे अधिकारी छथि, जे ओहि डिपार्टमेंट छै, जे विभाग छै, तकर लापरवाही छै आओर ओहि लापरवाहीके कारण लोकके जे छै से एहन तरहक समय देखऽ पड़ै छनि, एहन तरहक दुर्घटना होइत छै। आओर खास कऽ जे यातायात चला रहल छथि, जे गाड़ी यूज कऽ रहल छथि, प्रयोग कऽ रहल छथि, हुनको उपयोग कऽ रहल छथि, हुनको लोकनिसँ ई आग्रह जे रातिमे जखन विजिबिलिटी, जखन दृश्यता कम होइ, जखन एखन तऽ एहनो समय भेलै परसूके रातिमे जे छै से 0 मीटरके विजिबिलिटी इएह रोडपर छलैए। हमरा सब आबि रहल छलहुँ हेँ सीतामढ़ीसँ आओर 0 मीटरके विजिबिलिटी छलै, कोनो मतलब किछु देखेबे नहि करै छलै, हाथ हाथ जकरा कहै छै नहि सुझनाइ से छलै। ताहि परिस्थितिमे अगर अपने सब यातायात कऽ रहल छी, यात्रा कऽ रहल छी, तऽ अहाँके जे स्पीड छै ओहि स्पीडके बिल्कुल ध्यान राखी आओर ध्यानसँ चली। कारण एहि दुआरे जे ई प्रशासनिक विफलता छै आओर एहि विफलतामे जे नुकसान छै ओ नुकसान प्रशासनके नहि छै, नुकसान अहाँके अपन अइ। ताहि दुआरे सरकारके सेहो चाही जे स्थानीय प्रशासन छै, जे विभाग छै, तकरो सबके चाही जे अगर ई डिवाइडर बनलैए तऽ जगह जगह पर जे छै से रिफ्लेक्टर देल जाय आओर एहन रिफ्लेक्टर देल जाय जे विजिबल होइ, जे देखाय, ताकि लोक जे छै से अबैवला जे सम्भावना सम्भावित दुर्घटना छै तकरासँ लोकसब बचि सकथि। आओर ई जे जगह छै से ई एकटा हॉट केक भऽ गेल छै। ई बेर बेर एहिठाम गाड़ी टकराइ छै आओर तैयो जे छै से प्रशासन एहिठाम जे जिलाधिकारी छथि या परिवहन विभाग छै तिनका लोकनिक कानपर कोनो जे छै से जूड़ कहै छै नहि रोगनाइ रेंगनाइ हिन्दीमे, लेकिन कोनो कान हुनका सबके मैथिलीमे जँ कही जे कान नहि पटपटा रहल छनि, लेकिन जरूरत छै। उम्मीद करै छी एहि रिपोर्टिंगके बाद ई सब कॉग्निजेंस लेता, संज्ञान लेता आओर ताहिके बाद एहिठाम एहन तरहक रिफ्लेक्टर लगायल जाय जाहिके जाहिसँ अबैवला जे सम्भावित दुर्घटना छै ताहिसँ बाँचल जा सकय। बनल रहू मिथिला मिररके संग आओर हमरा सब एहने एहने जे खबरि छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।